ई जे नाटक केने छै 4 दिनसँ घरमे, से अहाँ सबके की बात भेल यौ? छुपा छुपन्ती कऽ के बात करै जाइ छी। की कहने रहियै ओकरा? बिजनेस करै लए पैसा देबौ। हँ, तऽ हमरा चोरा चोरा कऽ तऽ कहै छियै। आ हम जे कहै छी, हम जखन रुपैआ मांगै छियै तखन तऽ बजर गिर पड़ैया, तखन तऽ रहै नहि यऽ एगो। चलू, फोन राखू, ठीक छै ने? दिमाग नहि खराब करू। नहि खाली दिमाग खराब करैत रहब। कहलियै। कथी कहबै? हँ, से कहू ने। माने एक महीना से हमरा घिरिया रहल है, आइ काल्हि आइ काल्हि कहली। हँ, तऽ रहत तखन ने पैसा। हँ, पैसा रहत तखन ने देत। भाय बड़ गेलियै छुपा छुपन्ती कऽ के बात करै ले। हँ? कथी छुपा एको बेर छुपा? हमरा पतो लागऽ देलियै तखन जे हमरा भाय गछ पता नहि लागल तऽ अहाँके पैसा ऐसा ही कहै छी, हँ? ऐसा ही कहै छी। नहि छै रुपैआ। एक महीना भऽ गेल, आइ काल्हि आइ काल्हि खाली भैया कहि रहल कि हम रुपैआ जोगाड़ नहि कऽ के छै। दै छी। बुझलहुँ? अखनो हम कहलियै हँ, हमरा कहलक हम गछने छियै, हमरा रुपैआ हेतै तखन ने हम देबै। तऽ रुपैआ हेतै तखन ने तऽ देब। नहि होय तऽ कला हमरा एक महीना से तऽ की करतै? अहाँ दुआर पर डायरेक्ट खून बोलि बेच दऽ कि लेतै? नहि होय। अहाँ दुआर पर खून बेच लेतै कि किडनी बेच के? हम कहै छियै कि खून बेच लेला किडनी है? कहलकै कि हम जोगाड़ कऽ के दै छियै। अहाँके ने बैसारीमे चाही, कतौ काम काज करतियै तऽ कते कमा लेने रहितियै। नहि, से तऽ एते है ही जल्दी नहि एते यऽ। जल्दी पैसा हो से जाए? तऽ होइ नहि यऽ। कहलकै ला के दै छियौ केकरो से। न ला कऽ दै छियौ ककरो से। के देतै यौ? के देतै? हँ? हमर दोकान मानि के गछने छै, ओ छूटि जाए। ओनाहिते अहाँके छुटि जायत, बुझलहुँ? अहाँ बड़का हँ, तऽ कलेक्टर अहाँके वला काम चाहै छी करबै कि नहि ने। नहि पैसा देबै, नहि अथी करबै। कतऽसँ देब? रहत तखन ने, कमा कऽ देने छियै। हँ, आइ जे से रहतै ने तऽ 2 साल 4 साल कमा कऽ ताहिके बाद जे अपन बिजनेस ओहि पैसासँ। हँ, तऽ हम जल्दी चाहै छी ने, जल्दी चाहै छी। अहाँके लागै कि हम जल्दी चाहै छी। हमरा नहि चाही दोसरा। पैसा छै ने मुट्ठा भरल ने। हँ, तऽ नहि देबै ने? नहि देबै तऽ हम जाइ छी अपन खेती बेची। कोन खेत बेच लेबै? कोन खेत बेच लेबै? हँ? कोन पोखरी कात वाला जाइ छी बेची। की अहीं छियै गार्जियन घरक जे अहाँ बेच लेबै? अहाँके जखन जे मोन हेतै से करबै। हँ, तऽ अपन हिस्सा बेचब ने, अहाँके हिस्सा नहि, आधा बेच देबै। हँ, देखियौ तऽ अहाँ अपन हिस्सा बेच कऽ। नहि, अहाँ पैसो नहि दे देबै, भैयो नहि देतै कथी पैसा। के हिस्सा? हँ, कथी के हिस्सा? घर बनलै ताहिमे देने छलियै रुपैआ कि माय बाप श्राद्ध भेल ताहिमे देने छलियै? कथी मे देने रहियै? हँ, तऽ नहि देने छलहुँ, हम अपन हिस्सा। कोनो हिस्सा बखरा नहि मिलत, कोनो एतेटा के धूर नहि मिलत। अच्छा, अहाँ चाहै छी कि हम काम नहि करू, जे माने जिंदगी भरि दोसरे मे काम। अहाँ चाट बेच कऽ जे चाटबै। कथी चाटबै? बिजनेस करबै कि चाटबै, आँय? बिजनेस करबै की लिखित? हँ, खरीद लेबै। भरि दिन अहाँ उम्हर उम्हर टौआइत रहै छी, घुमैत रहै छी। दोकान अपना खोल। बिजनेस। हँ, तऽ मैं अहाँके हँ? चक्कर में खोलि नहि रहल, एक महीना हमरा से तबाह चक्करमे रहल। हमरा चक्करमे सब दिन बज्जर गिरले रह, बुझलहुँ हँ, ने? तऽ जाइ छी हमरा हम। चक्करमे सब दिन बज्जर ठनका गिरले रहत, अहाँके कहियो ने पूरी पड़त। हँ, तऽ देखियौ, जाइ छी हम। हँ, तऽ जाउ ने। ग्राहक जाइ छै खोजे, बेच देबै। हँ, तऽ देखियौ बहुत हो ने गेल के अहाँके के ग्राहक तैं आबै तैं छै खाली तऽ कहि रहल बजारमे छी तऽ माने अहाँ के ग्राहक बेचबो नहि आबै देबै। छै? हम अपने से मौगी भऽ कऽ तकर बाद जेबै। चलू तऽ, के आबै छै लै लेल? हँ, देखियौ जब कथी टांग कऽ लै नहि छै। तोड़ि हँ, तऽ देलै देखियौ तखन केना नहि बेचै जाइ छै। हँ, तऽ बहुत जाउ हो ने। गेल। अहाँके एतेक बाप मे दम यऽ ने तऽ जाउ बेच लिअ। मायके दूध पीने छी तऽ जाउ बेच लिअ। हँ, देखियौ बेच केना लिअ। जाइ जाइ छी बेचे। बहुत हो हँ, गेल। देखै छियै हम। आब तऽ 1 लाख मे हँ, अथी दोकान 1 लाख मे आ 5 लाख।